में हम मौगी के लऽ के डेरा में रहै छलहुँ पंजाब में हम मौगी के लऽ के डेरा में कोनो मर्दबा लऽ के भगलै पड़ल छी मौगी के फेरा में कोनो मर्दबा लऽ के भगलै पड़ल छी मौगी के फेरा में। बाप रे बाप, धोछिया जे है कोनो सब्जी वाला मर्दबा से साइट घाट कोने छल आय, आ हमरा छोड़ के मर्दबा संगे उड़हरि गेलै। आ से हम पंजाब से छिछियाल छिछियाल जे है पता लगाबैत लगाबैत पता लगेलहुँ हन तऽ कहलकै दरभंगा में बस रहा है चूनापुर गाँव में। आय, अभी चूनापुर कतऽ है से नहीं जान, पूछऽ पड़तै तकर बाद पता लगतै। ई धोछिया के ई मजाल, हमरा से की दिक्कत भेलै? ऐं, हमरा से की दिक्कत भेलै जे हमरा छोड़े कोनो मर्दाबा के संग? सब बढ़िया से अथी कऽ दै छै। आ अखन तक आबै जाओ, आबै जाओ। गोर लिअ, लगै रंग छी बिरंग के। चाची, गोर लगै छी। हे जाओ, हे जा। एकर तऽ लाज लिहाज नहि होइए यौ। आँय, मुँह ने कान आ बीच में दोकान। अहाँके हम काकी लागम, देखाइ नहि दैया? आइ जा के जा जा, आइए छियै काकी के उम्र में तऽ अहाँके हम की कहू। हे जे धुर जाओ। आँय? आँखि यऽ कि बटम यऽ, आलू के फाँक यऽ? हम ने देखै नहि छै वेशभूषा सँ आ रंग रूप सँ उमर सँ जे हम काकी लागम। बजर खसुआ तैनी। बुझियौ बुझियौ, हमरा तऽ उल्टल यहाँ गारि पढ़ि देलहुँ। रे हम एतऽ के नहि छी, हम अंतऽ से एलहुँ हन पंजाब से। कतौ से आबू ग, हमरा नहि मतलब छै, जाउ। देखियौ। काकी कहै लए देखियौ देखियौ, रे हमरा कहऽ के मतलब है कि हम पंजाब से एली हन, हमर बहू उड़हरि गेलै बुझलियै पंजाबे से, आ पता लागल हन कि दरभंगा वाला मर्दबा संगे भागि गेलै हन। ताहि दुआरे हम अखने जे है ट्रेन से उतरलहुँ हन दरभंगा स्टेशन पर आ खोजैत खोजैत एलहुँ हन। चूनापुर गाँव इएह है? हाँ हाँ, चूनापुर गाँव इएह छै, लेकिन अहाँके कोन अथी यऽ, कोन मतलब? लिअ ने, लिअ ने। ये लिअ, की ई कहै देखियौ, छी काकी? कनिया के लेल जे छै से गल्ला के हार लिअ, मंगलसूत्र लिअ, अपना लेल डोरा डोरि लिअ। चाय जे पीबै तऽ बिना छानल अगर पीबै तऽ पत्ती चलि जायत, तऽ एकदम जे छै कंठ में बैठ जायत। देखियौ। एहि दुआरे चाय छन्नी लिअ। ना हम मंगलसूत्र लेबै, ना डोरा डोरि लेबै, आ कभी आ ना लेबै। चाह छाने वाला हम जे छन्नी लेबै। अरे हमरा तऽ ई बताउ कि चूनापुर में चूनालाल के घर कतऽ है? चूनापुर में चूनालाल? हाँ। की काम यऽ हुनका सँ की चूनापुर? कहै छी रे, वएह बेथुल्ला के हम ढूंढ रहलियै हन। ऐं, हमरा डेरा के बगल में धोछवा जे है सब्जी के दोकान लगाबै छल क, आ धीरे धीरे हमरा मौगी के संगे साटि घाटि कऽ लेलकै। ऐं, दाइ आ दाइ। लऽ कऽ जे मौगी के फिरार भऽ गेलै, आ तहिया से हम बौआ ढौआ रहली हन मौगी के खोज में, तऽ लोके सब कहलखिन दरभंगा चला गया। की कहलियै? की चूनालाल कहलियै? के साथ में। एक बेर और बोलू तैयो, नहि समझलहुँ अहाँके बात पूरा। की बजलियै, की बजलियै? नहि बुझलियै? नहि। अरे रहै छलहुँ पंजाब में हम हाँ। मौगी के लऽ के डेरा में, रहै छलहुँ पंजाब में हम मौगी के लऽ के डेरा में, हाँ। कोनो मर्दबा लऽ के भगलै, पड़ल छी मौगी के फेरा में, कोनो मर्दबा लऽ के भगलै, पड़ल छी मौगी के फेरा में। ओ यानी कि अहाँके कनिया भागि गेल? हाँ, धोछिया हमरा छोड़ के दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेलै। जे दाइ जे बुझलियै? दाइ यौ। आ से पंजाब से हम एली हँ। ई बड़ दर्द भरल अहाँके कहानी यऽ। कहलहुँ कि अहाँ जे बजै छियै पंजाबसँ, तऽ पंजाबके एगो सहिए एगो कनिया अयलै हँ। है बता छी, हम डायरेक्टे यहाँ के मर्दबा के नाव कह रहली हन, त चूनालाल नाव है। हाँ। आ चूनापुर गांव के है। आ हाइट के छोटे छै। हाँ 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 हाँ, बात पकड़ लेलिए, बात पकड़ लेलिए, एतने गो हाइट के है उ। हाँ, वएह अनलक हन दाई के दाई। मनसा जे है करेला बेचै छलका, कदुआ बेचै छल, ओकर बाद घीरा बेचै छलका, सब्जी के दोकान लगाबै छलै हमरे डेरा के बगल में। आ से हमरा मौगी से साटि घाटि कऽ कऽ धोछबा आ लऽ कऽ मौगी के उड़हरि गेलै। हाँ यौ, तें कहलहुँ जे अहाँ छियै एहन, बुझलियै यौ? हैं? अहाँके कनिया, बाप रे, कनिया कते सुन्दर छै। भरि गाँव के एहिठाम बुझियौ दू चारि गाँव के लोक सब देखै लए आयल रहै, सब पंजाब के एलै हन कनिया, पंजाब के एलै हन। आ वएह रखने छै, ओ अंगना से निकलैयो नहि दै छै। एना कऽ ई सीधे रोड गेलै हन, सीधे जाइते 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 आ एकदम ई हाथ जे यऽ दायाँ, हाँ हाँ। दायाँ छी कि जे बायाँ? अहाँके गा- ग- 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 पी- पिछाड़ी धोइ छियै। हाय हाय, एहि हाथे पिछाड़ी धोइ छियै। ओ एहि हाथे, एहि हाथे भूलि गेलियै। नहि, भूलि ई गेलियै। हाथे। बायाँ हाथ ई भेलै, ई भेलै दायाँ। एन्ने सीधा जेबै हाँ। तऽ दायाँ तरफ के एगो हतै करंजा, एन्ने घुरि जेबै। ओ ओतऽ से जाके मुड़ि जाके है। हाँ। अच्छा, आ ठीक है। ओतै जे छै से ओकर उ घर। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद अहाँके लेकिन जे हमरा एड्रेस बतेलहुँ हँ। केहन अहाँके कनिया रहै? कनिया नहि सम्हरै छलै जे लऽ कऽ चलि आयली बिहार। की जाके। कहै छी, छुछनरिया के हम कते समझाइए बुझाइए आँय, अपना सै पर मन ओकरा नहि पूरा भेलै जे दोसरा यरवा भतरवा के फेरी में चलि गेलै। अयौ कहलहुँ की जे टिकली आर लिअ ने, देखियौ ई गला के हार सब लऽ कऽ। केकरा ले? जब बहुए ने हमर है तऽ टिकली केकरा किया केकरा ले लेबै हम? सेनु केकरा लेबै हम? जाइ छी हम। ठीक छै। धोतिया के आबै जाउ, 50 आबै टा जाउ। बात कहबै हम। आबै जाउ, लिअ गला के हार, लिअ काजल, लिअ पाउडर, लिअ लिपस्टिक, लिअ सब रंग के, रंग बिरंग के एतऽ जे छै मनिहारा सामान बिकै छै। आबै जाउ। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, साल में दूगो बच्चा जन्माना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, साल में दूगो बच्चा जन्माना है। कोटा में उसको नाम को चढ़ाना है, चाउर गहूम उसके नाम से उठाना है। समझे कि नहीं? आपको हंसी दिल लगी लगी है ना? हाँ। अरे हंसी दिल लगी नहीं, देखिए दो प्राणी अपने हुआ आ दू गो बच्चा जन्मा लेंगे, चार प्राणी हो गया, एगो बाबू है, पांच गोरा आ राशन मिलेगा 25 25 किलो चाउर आ 25 किलो गहूम देगा कोटा में। आप बच्चा समझे कि नहीं? आप बच्चा जन्माने की सोच रखे हैं, लेकिन वहाँ जो मेरा बच्चा लुधियाना में उसका क्या होगा? फिर देखिए, फिर देखिए, ओकर तो नामे नहीं लीजिए। काहे? ओकर नाम नहीं लीजिए। काहे ना लेबो? ओकर नाम जखनते लेते हैं तखनते हमरा तरवा के लहर मगज तक चढ़ जाता। कैसे ना ले उसका नाम? वो भी तो मेरा ही बच्चा है ना। आ जब उसको तुम त्याग दिए हैं तो उसको नाम घूरी फिरी काहे लेते रहते हैं? याद आती है। याद मत करिए अब तो, याद हमको करिए, अब बच्चा जन्माएंगे उसको करिए। कपार फेर देबो। याद मुंह झापिए, मुंह झापिए। हम कहीं कथी ले जाएगा मुंह तै देला आय, आ हमरा कथी ले कपार फोड़बा? कपार है तोरा फोड़बो। तू पंजाब से आयल रहली विवाह मौगी के। हाँ। से हमरा चौक चौराहा में चलो दिए। ये विवाह मौगी के लाए लिए तै दे तोरा लाज शरम होया ना? ओ बाबू, अरे उ तो भाग वाला होय है जकरा बान्हल घर आ जन्मेल बेटा मिले है। आय, आ तोरा तो पता है। हाँ, ओ नहीं तो लड़की के कते अकाली भरल है कि बियाह हो शादी हेतै कि नहीं हेतै, कुमार का छड़ा सबके से नहीं जाए। आय, आ उ गाना तू नहीं सुनने छह? अरे लड़की का पारा तो अकाल बउआ रे सकाल कऽ ले शादी। ताहि दुआरे हम सकाल कऽ लेलहुँ शादी। अब कुमार की छोड़ी के चक्कर में रहितहुँ तऽ बूढ़ा के हम खिया जैतहुँ, ताहि दुआरे हम बियाह ले मौगी से हम बियाह कऽ लेलियै। लड़की जते नीक लागै छै तऽ बियाह नीक लागै छै रे। ए दूर के उठा के लई सब दै छी। ए, सब बूढ़ छै। ए बुढ़ा, बूढ़ किसको बोला रे? किसको आपको बोले? मुझको बूढ़ बोलता है तू? धिया पुता रह गेल क्या? अच्छा ना क्या मुझे आपको देखी ने की संस्कार छै, देखी ने की संस्कार छै। ओह तो ओकरा नहीं है संस्कार तो तोरो कहाँ है? ओने मुड़ी घुमाओ, ओने घुमे नहीं रहा। ओकरा द्वारा हम बड़ जा। ओकरा द्वारा घर से निकल जाब रे। नहीं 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 नहीं, घर से जाए तब। अरे मुंह घुमा के रे, मुंह झाँपिए ना जा। क्या गर्मी लग रही है क्या है मुझे? अरे मुंह झाँपिए ना, पप्पो नहीं करते हैं। आय, इतने छोटे आप क्यों हो गए सो? बाबू कथी ला गुस्सा पिता करे छ तू? तमसाई कथी ला छ? आ पूछा इएह पुतहु भेल तोहर, बुझला? आइ नहि काल्हि तऽ हमरा दोसर ठाम बियाह करबे करता। हम नहीं रखबो। ओ नहीं नहीं घर में निकाल देबो तोरा। बाबू, ओ नहीं तो पंजाब में तोरा पता है जतऽ हम तरकारी बेचै छलियै, हाँ। उएह के बगल में हिनकर रूम छलै, बुझला? हाँ, आ ई बेचारी रोज के रोज हमरा दोकान पर आबै छलै तरकारी लै लए। कखनो आबै छलै बैगन लै लए, कखनो हरियर हरियर करैला लै लए, आ उएह करैला के भरुआ जे हमरा खुआ देलकै, आ बाते बनि गेलै, ताहि दुआरे हम लऽ कऽ चलि एलियै। सुनिए ना, आपका प्यार बस वहीं तक था, यहाँ पे आके भूले गए हैं। नहीं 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 नहीं, प्यार करेंगे, प्यार करेंगे। अभी बाबू है ना, इसीलिए नहीं प्यार करते हैं। तो उसको भगाइए ना। ठीक है बाबू, जे बात भेलै बिसरि जा। आब एकरे पुतोह माना आ ई तोरा ससुर मानता। पर घर वाला खोजैत हेतै तब की करबी? आबि जेतौ ओतऽ तऽ केस कऽ देतौ तब। तू चिंता नहीं कर। अरे जखनते उ मर्दाबा अपना गाँव में एते कि ओकरा काटि देबै, काटि। ओहि ला तू घबराबा नहीं। तो भाई तो 25 ठामे के गिरा देले रे। अच्छा कोई बात नहीं बाबू, जा तू बथानी पर जा। आब अंगना घर कमे आई है। हे भगवान, एहन बेटा नहि तऽ चलू घर। 25 60 गिरा देलक। बाप रौ बाप, आउ बाप रौ बाप, एहन बेटा नहि देखनी। ए बाबा। हाँ, क्या? अरे कह रहे थे ए, कि आपसे जो एक बात पूछना था हमको। बोलिए ना। चूना लाल जी का घर कहाँ है? ये घर है, ये घर। हाँ? चूना लाल जी का घर यही है, हम्म? ओ शर्मा बुझाता है, यह घर में रहता है, यही घर में रहता है। सबसे पहले तो उसके हम गार्जियन को ललेटी धो के आ सीधे उठा के बजा देंगे। की तुरी बहिनी, गार्जियने के कथी उठा के पटक देबै? गार्जियन के क्या पटकिएगा? क्या पटकिएगा? हाँ। ये वही छोटा गार्जियन उसको जन्म दिया है, मुझे की ना बुझो। वो क्या कर दिया आपको? क्या कर हाँ, दिया? क्या कर दिया चुनाव, क्या कर दिया? उसने मेरा जिंदगी को छीन लिया है, जिंदगी को। पैसा ले लिया। मैं उसको छोड़ेगा नहीं। पहले ये बताइए कि वो गार्जियन कहाँ है, कहाँ है वो गार्जियन? गार्जियन तो हम है। आप हैं? हाँ। आप ही का तो मैं ढूंढ रहा था, आप ही। ए बाबू, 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 बाबू। कहाँ है आपका बेटा? सुहाग रात मना रहा है, सुहाग रात। क्या? मना रहा है। सुहाग रात मना रहा है? मैं छोड़ूंगा नहीं उसको, मैं छोड़ूंगा नहीं। जल्दी उसको बुलाइए, जल्दी उसको बुलाइए, बुलाइए, कहाँ है, बुलाइए उसको। चुनाव वाले। मेरे जिंदगी को बर्बाद कर दिया, मैं लूट गया, बर्बाद हो गया। ना जाने उसके साथ क्या क्या नहीं हो गया होगा मेरे बहू के साथ। के वाला बात? साला तोरा कहै छै ने से कहै छै ने बाप। अरे साला हैं, तो ये घर में घुस आया हुआ था और मेरे बहू के साथ सुहागरात मना रहा था, नहीं? छोड़िए इसको, मैं इसको मैं गुदना नहीं तो कौन निकाल देगा मैं से बाहर। अब किस बाबू आओ। अब भाई बच्चे बाप रे, छोरी मौगी के चक्कर में नहीं बच्चे। अरे जा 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 बाबू के हम जाओ नहीं डरता पे डरता आओ। के हम छोरी मौगी के चक्कर में हम बतवे रे मने मारै छु। मार देलक। अरे जा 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 जा। की करै छी? यो सरकार कथिला मारै छियौ, कथिला मारै छियौ? कहाँ है मेरा मौगी, कहाँ है मेरा मौगी? अहाँ के मौगी? हाँ? अहाँ के मौगी? हाँ। अहाँ के मौगी घर में, घर। घर में। आप घबराइए नहीं, हम निकाल रहे हैं, छोड़ दीजिए इसको। बजा के हाथ लाइए। जोड़ते हैं, बजा छोड़ के दीजिए। लाइए, हम छोड़ते हैं। बाबू आप छोड़ दी, छोड़ दे। आने दो। हाँ, पहले अब बहू को मैं अब चेक आजा। करूंगा, उसके बाद हम यहाँ से ले नहीं जाएंगे। नहीं नहीं नहीं। निकाल दे छोड़िए ना सियाज दर से निकाल दे। बाबू आओ। मेरे पति, मेरे पति, मेरे पति। पति कहती हो पति आ कराती हो दूसरे से छाती। इडियट, नॉनसेंस, हरामजादी, कुत्ती, कमीनी, बेहूदी। आय से के तुम छोड़ के आ दूसरा मर्दवा संगे उड़हन गया। आय ई तरकारी बेचने वाला मर्दवा के संग है। आय ये क्या उसमें दिखा तुमको जो तुमको इस मर्दवा में नहीं दिखा? मार खा रहे, तोरे कर मार खा रहे, पता क्या करे तुम्हारे। अरे। करे मार। आ तोहरा कारण तो हम ही मार खाए ना। आय हम भी तो हमरो मारे, हमरा बाबुओ के कारण हम उठा के बजा दिया। यार हाय हाथ के मर्दवा में की भेटलो? आय आय ई हत्ता कथा उल्लू के पठा, 5,000 के मर्दवा के छोड़ के तुम आय। इनमें इनमें अच्छी बात है ना, क्योंकि हरा हरा करेला बेचता है, हरा हरा बैगन बेचता है। आ, हरा हरा करेला बेचता है, हरा हरा बैगन बेचता है, हैं? अरे तुम कहोगे कि मैं भी जो है घीरा बेचूंगा, मुझे की नहीं सजमन बेचूंगा, हाँ लौकी बेचूंगा, बखौकी बेचूंगा, उसके बाद कैता बेचूंगा, सिरा उसके बाद क्या कहते हैं बतिया बेचूंगा, हैं? तुम कहेगी तब ना। अरे मर्दबा के संगे तुम उड़े गई हमको छोड़ के, कितना हमको दिल पर ठेस पहुंचा है से हम ही जाने हैं। अच्छा ये बताइए कि मेरे बच्चे कैसे हैं? हाँ कैसे हैं? दुनू छा छौरी कनै छलै घर पर। अच्छा। कहै छलै मम्मी मम्मी। नहीं करिए, ले जाइए बहू के। इसको मैं सही ले जाएंगे। आय लेकर हम ले जाते हैं पहले इसको हम चेकअप कराएंगे डॉक्टर के पास, मुझे कि ना मुझे सीटी स्कैन कराएंगे, अल्ट्रासाउंड कराएंगे, डीसीबीसी कराएंगे, मुझे कि नहीं। तकर बाद अगर गड़बड़ निकला तब यहाँ आके धर देंगे, और नहीं गड़बड़ निकलेगा तो हम ले जाएंगे, ऐसे ले जाएंगे। हाँ ऐसे आए, चलो चलो। तुमको ई सी डी सी आई क्या कहते हैं, सीटी स्कैन, अल्ट्रासाउंड सब करवा के चेकअप करवाते हैं पहले। ये है। चल चल। अरे रुक जाइए, रुक जाइए, आपको हम मारा माछ खिलाएंगे। ए, हाँ, ए, हमारा सरमन। का रोटी। फटा फटा मेरा बहू के हाथ फटा कि नहीं पता कहीं के छोड़िए। सुनिए ना। छोड़ा, चल। ए जी, अरे आइए ना। लले अलुआ लले ने लले ने लले। हे भगवान। बस चल दो चल। हे भगवान, तोरा से ये आराधना करे छा, जतौ मर्दाबा हॉस्पिटल में ल जेतै ओतऽ गड़बड़ इकले, गड़बड़ इकले, ताकि हमरा लग मौगी चलि आबै फेर से।